जाइ छी। की बात छै हैं? आइ बड़ा मोन खुश देखै छी। यौ, केना ने खुश रहबै? अहाँके बुझल यऽ जे साल भरि पर एक बार जे छै से जतेक विवाहित महिला छै सबटा बर के पूजा होइ छै। लेलियै सामान सब? आइ बर कथी पूजा हेतै? छै। कथी के सामान? कथी के सामान यौ? बर गाछ में जाकऽ जे छै से सबटा आइ पूजा पाठ हेतै। जतेक जे छै से अहिबाती महिला छै, ओ सबटा लऽ कऽ, जतेक भऽ गेलै फल फूल मान मखान जतेक, सबटा लऽ कऽ आ जाइ छै ओतऽ अपन पूजा करै लए, आओर अपना पतिके लेल जे छै से लम्बा उमर मांगै छै। आओर बर महाराजसँ कहै छै, हो बर महाराज, हमरा जे छै से पतिके लम्बा उमर दिहो जे जिंदगी भर हम हर समय जे छै से अहिबाती रहब, सोहागिन रहब। हाँ, घर में तऽ घर वाला के कुत्ता बिलाइयो नहि बुझने छियै, तकरो से बदतर हालत केने रहै छियै, आ जाइ छियै गाछ के पूजा करै लए, गाछ के बर कहबै, हे बर महाराज, हाँ, हमरा घर में अहिना हम पिटैत रहब आ हिलैत ओना नहि रहब। करबै, आशीर्वाद मांगबै। अहाँ बात सुनू ने। आशीर्वाद कहलहुँ मांगै हमरा छियै। सामान आ नहि आनलियै तऽ ए! किछु पैसे दऽ। घर के मनु के पूजा ना, घर के मनु के पूजबा तऽ कनि आशीर्वादो देता। ई की बुझल बाजि रहल ना? छै? भरि गांव के सब महिला देखियौ तऽ कते, देखियौ कते गान बजान करे सबटा जा रहल छै। जाइ छै तऽ जा दहक ना, ओ सब अपना अपना घर वाला के इज्जत करै छथि, से सब जाइ छै पूजा करै लए। अहाँके हम समय से खाना नहि बना कऽ दै छी। समय से खाना, अहाँके कपड़ा लत्ता नहि धो समय दै से छी। खाना। देख, ई सब चीज विशेष ई सब चीज हम नहि चाहै छी, बुझल ना? अहाँ बात किया नहि बुझै छियै? हम बात किछु नहि बुझब, तोरा बात हमर बुझऽ पड़तऽ, तोहर बात हम नहि बुझबऽ, बुझल ना? चुपचाप हमरा सामान आनि कऽ दिअ। अगर नहि आनि देबै तऽ देखियौ, हम टंटा मचा देम घर में। अब एकदम बंद कथी कर। टंटा मचे? कथी कथी टंटा मचे? ए, कथी कथी टंटा मचे? कथी टंटा मचराते ने हम हैं? टंटा मचा देम आ बंद कर देम घर में भनसा आ खाइत घर में रहबै। भनसा बंद कऽ दै छथिन। जाइया गाछ के पूजा करै लए, भरि भरि बजा कऽ पकड़थिन, हे बर महाराज, हमरा घरे में रहिया। खसा देबै जमा कुछो करबै। घर में सै के पूजे नहीं आ जेता गाछ के पूजा करै लए। घर में अबै छी तऽ एकटा मीठ बोल तऽ बजिते नहि छ, मीठ बोल। कथी नहि बजै छी? एक गिलास पानि लए तऽ पुछते नहि छ। पेट में कारण नहि करै छी, कछली नहि हम कऽ दै छी। टटी बात अइ ने, आब हम तोरा तऽ दै छी, जनानी सबके एकटा ढाढस बना लेलक हँ, बेना लऽ लेत, डलिया लऽ लेत, गुड़िया लऽ लेत, धागा लऽ लेत। देखियौ आ ने आइ गाछ देखियौ गे, गांव के पश्चिम में जाके जो बड़ गाछ छै ओतऽ कतेक उपास महिला करत छै। बढ़िया बढ़िया चीज बैस कऽ खायत। कहि देलियै हँ, ई सब चीज बिसरि जा, बुझल ना? करैत रहैया, एक बेर ने हमरा बात मानैया। भरि गांव के लोक सब जाइ छै पूजा भरि पाठ गाँवके करै लए। लोक जाइ छै। आ ई बात समझे के एको रत्ती कोशिश नहि करै छै। पेट में हम कारण कोछली कऽ देबऽ। मुँहे में अइयो लाठी जा दै घुसे छै। देबऽ। अरे बाप रे बाप, सब चलि गेलै बड़ पूजा करै लए, हमही टा बचि गेलियै। ललमुनिया दीदी कहलकै रहे कि जाय लागब तऽ हमरो संग करब। जाइ छियै ओकरो जल्दी जल्दी संग करै लए। सब चलि गेलै गे माय, गे माय सब। ललमुनिया दीदी, ललमुनिया दीदी। हाँ। गे माय, गे माय, हाय, किया कानै छियै आइ एहन सनक दिन, शुभ दिन मे किया कानै छियै अहाँ? कनिया। हाँ। की शुभ के दिन रहत? एना आबू, एना आबू। लोक एतेक जे छै से सब जतेक औरत छै सब दुनिया में पूजा करे छै अपना घर वाला ला। घर वाला ओ दिन कते खुशी रहे छै, बर के पूजा छै। तऽ हेतै किया बरसाइत ने? पूजा में सब रहे छै खुशी, हंसी खुशी। हाँ। आ हमर बजर खसुआ जे कि आइ बरसाइत पूजा के दिन छै, घर वाला के लोक आइ प्रणाम करे छै, कोई असभ भाषा नहीं बोले छै, लेकिन हमरा देह जरैया। हमर टुनकी वाला नहीं समझे छै, ततेक ने चार चोरी के मारि मारऽ लागल ना। कहलकै तू सएह के पूजे नहि करबी, जे भी गाछ वृक्ष के करैला, बड़ गाछ के पूजा करैला से गे my, करै। गे my, तऽ कहतियै ने भैया के जे अहेंके लिए करै छियै ने, अहेंके खातिर पूजा करै छियै ने। नहीं कनिया, समझावल जाइ छै ओहि आदमी के जे बात बुझै छै, लेकिन किछु हमर बात नहि बुझै छै। अच्छा सुनू ने, अच्छा आंसू उंसू पोछि लियौ आ चलू हमरा संग जल्दी। हम कतऽ जायब कनिया? किछु नहि हमरा घरमे ला कऽ देलखिन हन आ किछु छेबो नहि करै, ताहि दुआरे जाउ कनिया, आओर शुभ शुभसँ अहाँ पूजा करू गऽ, आओर हम कतऽ जेबै? देखियौ दीदी, ओ नहि बुझै छै तऽ कोइ बात नहि। सुनू ने, चलू ने, आइ बड़ पूजा करबै तऽ अहेँके दिलके मनके सुखके शान्ति मिलत। चलू हमरे संगमे ई अहें बात तऽ हम जानै छी हर विवाहित जे छै से अपना पतिके अपना घरवलाके लेल करै छै जे हमरा जे छै से पतिके लम्बा उमर दे कोई बेर विपत में कोई चीज में जे छै से तऽ? आइ बड़ महाराज जे छै से हुनका बचा लथिन आओर देखियौ मदद तऽ करथिन हमर घर वाला एक हफ्ता से पहिले से पूछे रहे कि कहिया बड़ पूजा छौ कहिया बड़ पूजा छौ सब सामान लाबि कऽ काल्हिए राखि देलकै घर मे एकदम से सब इंसान एक समाना नहीं रहे छै लेकिन हमरा घर में नहीं किछु छै हम केना हम जाइए अहाँ अच्छा जाउ अहाँ टेंशन नहि लियौ हमरा छै ने सब कुछ सामान छै इएहमे दुनू गोटा मिल कऽ पूजा करि लेबै आ चलि अयबै मोनके दुखी नहि करू ई आँसूके नहि बहाबू बुझलियै कि नहि ठीक छै चलू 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 तऽ चलू एहिमे दीदी पूजा कऽ लेबै, हँ चलू। चलू भैया केहन भऽ गेलै आँय बड़ सावित्री के बड़ पूजा के पूजा कर। हो भैया तोरे खोजै छलियै तोरे घर जाइ छलियै की कहलियै कि आइ बड़ सावित्री के पूजा है तऽ भौजी कहलकै छल कि हम बड़ पूजा करबै तऽ कैला नहि कर देला सुनिया कि मारलह हन पिटलह हन गारि देलक हन खूब कनै छलै हमरा एकटा चीज बता बौआ घरवला के पूजा नहि आ गाछ के जतै पूजा करै लए हे गाछ महाराज तोही हमर साईं छ हाँ तोही हमर साईं छ तोरा हम पूजा करै छियह एहन कोन पूजा एहन बात नहीं है भैया देखा कोई भी औरत पूजा करे है ना तो अपना मन के भाव से श्रद्धा प्रेम से पूजा करे पति के लंबा उम्र के लिए पूजा करे है बुझला हा आँय? जैते ओ घरवला के घरवला बुझतै तखन ने पतिके पति बुझतै तखन ने रे बौआ कतहुसँ जे अबै छी एकटा नीक बोली ओकरा मुँहसँ नहि सुनै छियै एक हाथ सेवा नहि एक लोटा पानि नहि आँय कटहा कुकुर जकाँ ओकर बोल होइ छै अब ओकर तऽ आदते है कन भौजी के हमेशा एहन काँय काँय टाइ टाइ केना ओकर बोले के बीमारी है तऽ की करबै? बीमारी छै एहन कोन बीमारी रे आँय कोन बीमारी जे कुत्ता बिलाइ बुझतै घरवलाके आ जेतै गाछके पूजा करै से तऽ ओकरो में गलती है कन ओकरो हम समझा बुझा देबै अगर भेंट हेतै तऽ ओकरो हम समझा बुझा लेकिन झगड़ा लेने सामान सब आनि देल हँ हँ बड़ किछु नहि आनि देलियै तऽ हम अपना कनिया के कहलियै हँ जे अपने सामान सब लऽ जइयौ फल फूल सब आ जे जेना होतै अपन पूजा पाठ कऽ लेतै बड़ तर जाके जल उल ढारि ई देतै सबटा जनानी सबके बौआ हमे तऽ एकेटा बुझै ढकोसला छै ढकोसला हँ अरे घरमे घरवलाके इज्जत करू सम्मान करू प्यार करू तखन बुझलियै से बात तऽ तोरो कहना में सही है कि घर में पूजे नहीं आ बाहर में पूजा पहले घर में घर वाला के पूजा कर तब ना बाहर में बड़ पूजा जेते करे ले हमरा तामस तही बात लऽ कहै अच्छा ठीक है तू देखा गोस कितना गोस थूक दा आ ओकरा जाके मना दे हमहूँ गोर लगै छियनि बड़ महाराजके हम बुझै छियै जे लोक मानै छै मानै है भगवान कारण मानै पति छै। के लंबा उम्र के लिए देखै छा केतका के हमरे लेल करै छै ओ हाँ। लेकिन मोन तऽ हमरो जरल अछि ने तऽ बाबू। जाके समझा बुझा दह बुझल आ जाके मेल मिलाप से रह हंसी खुशी से पूजा कर बुझल हाँ से बात छै अच्छा ठीक छै जा छोड़ा कहलकै यऽ तऽ हम देखै छियै जाइ छियै कतहुसँ आनि देबै बाजारसँ झटसँ आनि देबै बात तऽ ठीके मंगला कहलकै कतऽ छी हे बाहर निकलू ना ए, कथी लए तमसायल छी अच्छा हमरे गलती भेल बाहर निकलू सुनै छियै आइरो बा। देखियौ कतहु भागि तागि कऽ नहि गेलै आ कि मंगलाके घरवाली आयल छलैए तकरा सङ्गे तऽ नहि चलि गेलै पूजै लए बेकार हम एते बात कहलियै की करबै मोन हमरो जरल छल ताहि लऽ कऽ हम बाजि देलियै देखियौ अहाँ एतऽ बैसल छलियै ठीक छै आउ सबके घरवला जे छै से ओतऽ बड़के गाछ लगेने एतेक रहै सब चारू बगलसँ घेरने आ कतेक नीक लागै छै भरि गाँवके लगै छै घर छोड़ि कऽ बड़ गाछ लगेनाइ छै दीदी की करबै आइ बरसाइतमे हँ अहाँ करू हम जाइ छी घर हमहूँ जाइ छी अपन करबै घर वाला के हँ, जा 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 ठीक छै तकर बाद अहाँ नहि किछो आनि देलियै तब देखै छियै वएह कनिया छथिन मंगला बुआके कनिया वएह सबटा अथी कऽ कऽ जोड़ चिट कऽ की सब करबै हम तऽ लाजे नहि गेलियै आउ ने अहाँ बैसू ने पहिने ही तोरा एते गारि पढ़ि देलियै मारलियै की की रे दशा केलियै छोड़ू ने जे भऽ कोन गेलै से मुँह लऽ भऽ कऽ गेलै। जैतौ रह हम बैसू अहाँ ने नहि एहि बात मानै छियै विध व्यवहारके लेकिन हम तऽ जे छै मानि रहल छियै सबसँ पहिने है गलती हमरा माफ कऽ दऽ बुझलियै अपना कहलहुँ हँ जे लोक पूजा पाठमे एना नहि करै छै लेकिन अहाँ जे छै केना करऽ लगलियै आँय एको रत्ती अहाँ नहि अच्छा आब तऽ समझै जे हेबाक छलै से भऽ गेलै ने ई सबटा मंगले के कनिया देलक? हाँ, सब वएह देलखिन। बेचारी बड़ नीक छै। जहिना मंगला के बात विभाग विचार छै तहिना जे छै से ओकर कनियो के छै। दुनू के जोड़ी देखै छियै तऽ मोन गदगद भऽ जाइए। हाँ, तऽ सएह बुझियौ ने, दोसरके देख कऽ जे छै से अहाँके मोन गदगद होइए, लेकिन अपन घरके तऽ अहाँके तऽ झरके लगैए ने। आँय, एना नहि करबाक चाही। देखियौ के नहि आइ जे छै से हँसी खुशीसँ पूजा पाठ सभटा कयलक, लेकिन एगो एकेटा अहाँ जे छियै। आब तऽ भऽ गेलै ने, जे गलती होइके छलै से भऽ गेलै। आब अगला बार अगला सालसँ करबऽ ने तऽ एक दिन पहिने सभटा सामान आनि कऽ दऽ देबऽ। हाँ, सब सामान आनि कऽ अहाँ दऽ दै छी। अहाँ तऽ किछो नहि अथी करैत छी। लाउ हाथ। पिछलो साल अहाँके हम जब बड़ पूजा केलियै रहए, कतेक जे छै से अथी कऽ कऽ तकर बाद अहाँ जे ई बनेलियै रहए, आ तकर बाद अहाँ बात नहि बुझै छी। लिअ, हाथ दुनू निकालू। भला हो बुरा हो मेरे पति मेरे देवता हो। हे बड़ महाराज, जे गलती सलती भेल हेतै सबटा अहाँ माफ कऽ देबै। आब की करबै ला, सब एक समाना नहि रहै छै। भगवान हिनका बुद्धि दियौ, सब बुद्धि आब दियौ। ओते नहि जय बाजू, बड़ अहाँ महाराज। उपास केने छी। रुकू। बुझलियै ने? जय बड़ महाराज। खूब खुश रहू। हाँ, खूब खुश रहू। लिअ। कहलहुँ कि हाँ, गोर लगियौ आ कहियौ बड़ महाराज के जे हमरा ज्ञान बुद्धि दिए, जे एना जे छै से नहि अथी करियै। कहि लोक दे। इंसान से अहाँ डरियौ, हाँ। आँय, अथी करियौ, लेकिन भगवान से तऽ अहाँ जे छै नहि से नहि, भगवान सने जे आशीर्वाद गलती भेलै लियौ। हे बड़ महाराज, हाँ, क्षमा करिह आ हमरा कनिया के खूब बुद्धि दिह। जय हो बड़ महाराज। हाथ जोड़ के अहाँके विनती, अहाँके भीख मांगि रहल छी जे हमरा घरवाला के ज्ञान बुद्धि दियौ जे एना नहि चलू। करे। खुश रहू। चलू, आउ।